जेबा। लोग भैंस पर चढ़ै छै तऽ जरना राखि दै छै, तू मूड़ी पर लादने छी अपने मूड़ी पर। माथा नहि छ, नहि देखने छलह? मर की भेलै? तू तऽ हमरो कपार खेबह। भैंस गाभिन छै, भारी लगे दुआरे बियाय वाला भैंस छै, अपना मुड़ी पर लेने छी। साफ मुरुख चपाट छै, लोग भैंस पर दै छै, माथा खाय वाला छै। जो सुपारी लाल, तू जीत गेली, हम हारि गेलियो, हम जाइ छियो यार। जे जे मन होइ से से कर। जा जा, हमर भैंस बियाय वाला छै, चल। कोरिया खेतवा के यारी काहे मारे गजब टिहकार। हेलो, तोहर बुआ मोटरसाइकिल से जाइत रहन राजू, रात एक्सीडेंट भए गेल, पेरे में गिर पड़लू। तोरी भगवान। मरहो सुपारी लाल, बड़ी हताश में से कतऽ जाइ छ, की भेल? हो बाप, जुलूम भए गेलै हो। हमर बौआ गाड़ी से खसि पड़लै, डॉक्टर लग जा रहल छै। जुलूम भए गेलै, एक्सीडेंट भए गेलै बच्चाके। दौड़ल वही लए जा रहल छै डॉक्टर साहब लग। सुनो ने, तो नहीं जा बुझल, अहिठ ना ई अमेरिका से एम बी बी एस कए के छै बुझल। अपने गाँवमे अहिना राजकुमार ठेकेदार नहि छै, ओहिना क्लिनिक खोलने छै। बिहान 10 बजे से लए 2 बजे तक जाँच करै छै। ओहिना चल जा, निकेश तोरा जाँच कए कऽ। डॉक्टर नीक छै? हाँ हाँ। तऽ हमरा ज्यादा बुझलह भैया, हमरा बच्चा के देखबै के छै। बढ़िया डॉक्टर छै ने? हाँ। ठीके छै, हम आब ओकरे लग जेबै। तोरा नहि जेबै पैसो कौड़ी में अगर कमी भए जेता ने, एक बेर तो फोन कए देबह, जते खर्चा हेतै तोहर लागी ओहिमे दै लए हम तैयार छी। अच्छा, ठीके छै, हम वही डॉक्टर लग जा चिंता रहल नहि छी। करब बौआ। ले, हम ओकरे लग जा रहल छी, हम ओतै जाइ छी। What happened, uncle? बाप रे बाप, वास्तविक बात कहने छलै भैया ठीके, बहुत भीड़ भाड़ छै। एहिना जाय पड़तै हमरा डॉक्टर साहब लग। डॉक्टर साहब, जुलूम भए गेलै डॉक्टर साहब। हमर बच्चा जे छलै मोटरसाइकिल से गिर गेलै डॉक्टर साहब। जुलूम भए गेलै हजूर, जुलूम भए गेलै। Okay, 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 uncle, okay. What happened? I'm not understanding your language. Say in English. English? Doctor साहब, मैं लौंडा किरोंडा from Hero Honda. Madam,